और नेत्रों को स्थिर रखते हुए घोड़ों की बागडोर काबू में रखो और रथ को तेज चलाओ। अब मैं एकाग्र चित्त होकर युद्ध करना चाहता हूँ। ई दृश्य जनकपुर धाम में शनि राति भेल रावण वध कार्यक्रमक अछि। विजयदशमीक दिन किछु वर्ष सँ प्रत्येक साल अहिना कऽ रावण वध कयल जाइत अछि। एहि कार्यक्रमक लेल महावीर युवा कमिटी जनकपुर धामक धनुष सागर आ गंगा सागर पोखरिक बीच में 35 फीट लंबाई भेल रावण आ हुनक भाई कुंभकर्ण आ पुत्र मेघनाथ के मूर्ति बनौने छल। महावीरक पूर्व अध्यक्ष विनोद चौधरीक अनुसार रावण वध एहिठामक विशेष आकर्षणक उत्सव बनि गेल अछि। हमर सबके माय बहिन के जे कोई एना करतै तो ओकरा एनाहिते छोड़बै। ई तऽ परंपरा है कि साल में एक बेर, हमसब चाहे छी कि साल में 2 बेर होय। जेना चैती दशई 2 बेर होय है, एक बेर चैती दशई एगो बड़का दशई, तऽ तेनाहिते 2 बेर रावण वध होय। एकरा केतनो जलाबी तऽ कमे है। ओहि रूप से हम सब आक्रोश व्यक्त करै छियै। देखियौ, पहिले की रहै कि अपने के अष्टमी संपन्न भेल, मतलब कि दशई खत्म, तऽ हमरा सबके 2 दिन खलो खलो लागल, नवमी आ दशमी। तऽ हमसब एगो कंसेप्ट बहुत दिन से कि जे चारू तरफ रावण वध होई, जनकपुर में कैला नहीं हुई। तऽ हमसब बहुत प्रयास कैली कि कोई करे, कैला कि हमसब में थाकल हारल रहै छी 10-8 दिन के, कोई दोसर कोई अगर कऽ दे तऽ हमसब उनका सहयोग करबै, कुछ रकमो देबे पड़तै तऽ हमसब रकम देबै, लेकिन कोई तैयार नहीं भेलथिन। तब अंतिम में हमसब एगो जगह इहे चॉइस कऽ के लगभग 10-15 साल से अहिए कर रहल छी। रावणक पुतला ऊपर बाण प्रहार कऽ रावण वध कयल गेल अछि। ई दृश्य देखबाक लेल स्थानीय भक्तजन आ दर्शक के धनुष सागरक चारू मोहार पर भीड़ लागल छल। रावणक मूर्ति बनाबऽ वाला कारीगर दरभंगा सँ आयल अछि। दरभंगा सँ आयल पंचू सहनी कहै छथि, रावण, कुंभकर्ण आ मेघनाथ के मूर्ति बनाबऽ में 15 दिनक समय लागल अछि। ओ अहाँके नाम की भेलै? हमर नाम भेलै पंचू सहनी। पंचू सहनी, अहाँ दरभंगा से अबै छी, कै साल से एतऽ अबै छी? तऽ हम अहाँके आबै छलियै लमसम 12 साल से आबै छी। 12 साल से अबै छी। आ ओहिसँ पहिने रावण जे छै से सेहो बनबै छलियै कि केना छलै? तऽ रावण अपना एतऽ नहि, वहाँ अपना दरभंगामे बनबै छलियै। हाँ हाँ बुझलियै? हाँ। तऽ वहाँ प्रतिमा जे बनै छै तऽ 40 फीट 50 फीट बनै छै। अच्छा, एहिठाम जनकपुरमे कते फीट के प्रतिमा बनि रहल यहाँ छै? पर 35 फीट छै। 35 फीट के। अच्छा, ई केकर केकर एखन छै अहाँके प्रतिमा बनेने छी? प्रतिमा अहाँके मेघनाथ छै, कुंभकर्ण छै, रावण छै। तीनटा? तीनटा। माने तीनू परिवार के सदस्य के तीनों बनेने छै। छी। हाँ। हाँ, जेकर जेकर मतलब अहाँके उ वध भेलै ने रामायण में, हाँ। तीनों प्रतिमा छै। अच्छा, ई कहिया से केना सिखलियै जे ई बनाबऽ के? ई हम अपना दरभंगे में सिखने छियै। जे पहिले हमर सबके गुरुजी छलखिन अहाँके समस्तीपुर के। अच्छा। तऽ उ जब बनबै छलै तऽ ओकरा सबके देखते देखते बनाबैके हम सिखलियै। अच्छा, आ एहिमे जे छै से कते गोटे सहभागी छियै, कते गोटे बनबै छियै? हाँ। 4 गोटे हम रहै छियै। 4 गोटा से बनबै छियै, जाहिमे अहाँके लमसम 15 दिन से हमसब लगल छियै। 15 दिन लागि जाइ छै। अच्छा, एहिमे की की कागज कथी कथी के प्रयोग करै छियै? एहिमे अहाँके बत्ती बाँस भऽ गेलै, बाँसके बत्ती बनायल जाइ छै। फेर एहिमे जे चट्टी लगै है, फेर जे सादा पेपर लगै छै, रद्दी पेपर, ओकर बाद रंगीन पेपर लगै छै, पेंट उंट सब लगै छै। अच्छा, आ ई सब लए कऽ बनबै छियै। आ जे छै से एहिमे कतेक खर्च पड़ै छै अहाँके हिसाबसँ? ई एहिमे अहाँके लमसम जे है 3 से 4 लाख, अगर 3 टा पुतला बनै छै तऽ 4 लाख रुपया लमसम लगै छै। आ अहाँके मेहनतावा कते होइ छै? हमर सबके मैक्सिमम अहाँके लाख रुपया पड़ जाइ छै 3 टा प्रतिमा बनबैमे। 3 टा प्रतिमा 15 दिनमे लाख रुपया लागि जाइ, लाख रुपया अहाँ सब लै छियै। त्रेता युग में दशमीक दिन भगवान राम असुरी प्रवृत्तिक रावण के वध क धर्म स्थापना केने पौराणिक धार्मिक ग्रंथ रामायण में उल्लेख रहल अछि। ओहि आधार में सीता माताक जन्म स्थल जनकपुर धाम में विजयादशमीक दिन राम रूपी अतिथि रावण के वध करैत छथि। एहिबेर जनकपुर धाम राम आ राजदेवी मंदिरक महंथ रामगिरी बाबाक प्रमुख आतिथ्य में ओ कार्यक्रम भेल छल। रावण वध कार्यक्रमक क्रम में बहुत फटाका सब सेहो छूटल छल। रे मोबाइल निकलबे के देखियो मोबाइल निकल के निकल भाई ने मार के कार मॉडल सब वाला देखै छी प्रेस वाला आदमी हो धो दे तो अंदर। अरे यार, एगो तो मिठाइयो के।